भऽ गेलै हन एक साल हमरा बेटाके गेला बाहर आ हमरा 2 महीनासँ छौड़ा फोन आर नहि करै छै। एतेक हमर मन बड़ाइए। सपनामे देखलियै हन आ जे टुनटुनमा अयलै हन आ कहलकनि गे माय, अयलियौ आ से चेहा कऽ उठै छी। एते मोन लागैए जे कखन आबे, की करऽ। एक तऽ हमर पुतहु की एक बड़बड़ाइत रत्ती रहै छी ने? की बड़बड़ाइत रहै कहलहुँ छी? की कनिया? एतबे बेटा के जे टेंशन रहै तऽ हमरा बेटा के संगे पठा देने रही, बुझली? एको रत्ती अहाँ बोलै छियै से कोन मुँह धकरा एको रत्ती लाज शरम होइए? एहन बात बोलै छियै आँय? लाज कथी के? अपना घर वाला संगे हम बहरा रहब। ई पहिले एहिमे लाज की? बहरा जे अहाँ कहै छियै, बहरा बहरा कहै छियै, से बहरा रहैके मतलब बुझै छियै जे बेटी पुतोह ओतऽ जाइ छै तऽ की खर्चा पड़ै छै? एक तऽ छौड़ा जे छै से 10,000के महीना कमेबे करै छै आ बाहरमे रहलासँ एकोटा रुपैआ बचतै? जकरा जेतबा रहै छै ने औकात, ओतबे में रखै छै। के एतऽ अहाँके रिक्शा कथी? चलाबऽ वाला अपना मौगी के नहि रखै छै संगे? केना रखतै? हाँ, कोनो ओकरा तऽ जे छै से देखै छियै एखन उ अहाँ जेबै तऽ रूम किराया लौ, ई ला, उ तऽ 10 गो ना 5 गो ओना रहै छै तऽ लगै छै कतौ ओना तऽ सुतै। बेटा रोडे पर रहैया। रोडे पर रहनाइ नहि मतलब भेलै। ये दू चारि गो छै संगतमे, अपन रहि जाइ छै। हमरा नहि मोन लगैया आब एतऽ। की कहलियै? असगर कहै छी जे घरके चूल्हा कौल्हा करै छी, भनसा भात मतलब करै छी आ मोन नहि भरि दिन लगैया ने पड़ल तऽ रहै दू चारि गो मौगीके बोला लिअ घरमे। कथी भेल जे नहि मोन लगै छै? फेर हम केना रहै छियै? एहि टोला मोहल्लाके देखियौ तऽ पुतहु केना रहै छै। ओकर साउस तऽ 2-2 महीना जे छै से जाइ छै नैहरा से, रहि कऽ आबै छै। आ एहि साल भरिसँ हम गेलहुँ हन कहियो छी। नहि। अपन तुलना हमरा से किया करै छथिन से कहू। केना नहि करियै? हाँ, पहिने वाला समय छी नहि जे बियाह मोन कऽ के रख दै लगैया। छलियै, घरमे चलि जाइ छलैया। आब कथी भऽ गेलै? हमरा नहि मन लगैया बेटा ई के कोन फोन मतलब भेलै? ई कोन टिमामा भेलै मौगी सबके जे नहि मोन लगैया, नहि मोन लगैया? पहिलेके आदमी रहै, आबके कथी दीवार पकड़ि लेलकै बेटी पुतोहके जे नहि नीक लगतै? की जे छै से देहमे नुआ नहि आ पेटमे खर नहि, खाय लए नहि भेटै छै, कथी नहि भेटै छै? इङ्गार सिंगार कथी कमी रहैया अहाँके? सब किछु खेनाइए पिनाइए नहि होइ छै। हमरा नहि नहि रहै होइए छै। घरवाला संगे संगे रहिती। जाकऽ जे छै से जल्दी सब काम आर कऽ लिअ आ हम आबै छियै चौरीसँ, देखियौ। कामे करे दुआरे तऽ अहाँ बेटाके बियाह केलियै, हमरा अनले छी। आब कथी काकी के? ये कथी ला हल्ला करै छी? कथी लए होइ छै? ओनाही होइत रहै छै। सास पुतोह भौजी, की घरे हाल तऽ है? छियै। ठीक। और अहाँ नीक भैया छी सब? ने? बात होइए भैये की? के बात होइ छै, की कहै छी? की कुछो लए अयलियै हन बौआ? अरे नहि, ऐसा ही एलु छल भेंट करे ला। देखै नहि छै हमर पुतहु हाय अल्लाह कहैत रहतै कि जे हमरा बेटा लग जेबै। बौआ, तूहे बुझही जे 10,000के महीना कमाइ छौ भाय, आँय, आ ये फुट फाट पर कतहु छौड़ा सबके साथे अपन सब रहै छै, दसो पाँचो कतहु सुति रहै छै, रहै छै। 10,000मे बेटीके रखतै घरवालीके तऽ कतऽसँ जे छै से बेटी पुतहु रहतै तऽ कुछो बचतै? आँय? ओ तऽ नहिए अखन बचतै, जा मगर आखिर एते आदमी तऽ रहैत होते ने। वएह ने, बचाबै के चक्कर में लोग बहुत की ही के बाजि छोड़ रहल देतै। छी तू? हाँ? जे ई काकी पहिले कह, तोर भाई के आइ 3 साल भऽ गेलै बियाह के, आब विदेश में छौ। आब हेबे जे छै से सुनै छियै जे भाई तऽ फेर 3 साल तऽ से उ तोर भोजाई कलेजा पर पत्थर रखने छै, विदेश छी। विदेश है। ओनाही बुझियौ जे हमरो घर वाला छै तऽ विदेश में। विदेश के में अंतर है ना, विदेश से केना जा नहीं बुझबै? सकले ना से भाभी। केना बुझि लेबै? जी मुँह दाबि कऽ तकर बाद जे छै से रहै छै। अपन भैया कहाँ है? दिल्ली है। तऽ दिल्ली में कथी जाय में 24 घंटा के रास्ता 24 है। घंटा रहै छै। कथी लगी से भौजी से लऽ लिअ, हम आबै छै चौरी से, सब जनेर चढ़ा काकी दै तऽ छै खाली बकरी। जी काकी तऽ गेल है। असगर मोन नहि लगैत रहै। अहाँ अयबो नहि करै छी, अबै अरे छी नहीं कनी आबैत देरमे रहै छी, चलि डर जाइ। लागैत रहे काकी जे देखने छी सक्की है। एहिना बुढ़िया बड़बड़ाइत रहै छै। अरे वो तऽ कोई कोई बहाना से आ जाइ छै, कहै छी मिले ला आ चलि अहिना आ। बहाना मार के चलि आयब, बुझली? तऽ हेले तऽ आबै छौ बहाना, कोई सामान मांगे ला अहाँ कभी जे अबै छी ने बौआ तऽ हमरा मोन लगैत रहैए, बुझलियै? अहाँ नहि रहै छी तऽ हम बुढ़ियासँ लड़ैत रहै छी कि हमरा पठा दे, हमरा घर आबै लए। घरमे बैसल हम की करबै, कहू ने? तऽ भैया से नहि ने बतिया छियै? बाते नहि कराबै छै। आ 2 महीना पहिने ही फोन केने रहियै ने, फोनो नहि करै छै। चलू ने, घरमे लूडो गोटी खेलै छी। हाँ, चलो चलो, काकी गेल है काम। चल। अरे यह बहाना तऽ मौका मिले है। पता नहि, कखनो धूप कखनो छाया, पते नहि चलै छै की हेतै। सब बकरी बाली काकी सब। की भेल? कथी भऽ गेल? की कहूँ, चौरी में जे कनि जनेर बाग केलिए गाय लए, से सब जनमलवा डाही बकरी वाली सब चरा लै छै। सबके सएह छै दशा। हम अपने जे छै गाछ रोपने रहियै, सब बकरी वाली सब गाछ खिला देलकै। उएह। बजै छियै तऽ कहै छै बजै छै। तऽ किया ने पकड़ि कऽ सबके ढाठ में दऽ आबै छै? हम तऽ आइ देखबे जाइ नहि करै छै छी। ने तऽ मूड़ी मोचड़ि दैतियै उएह। बकरियो वाला के, बकरियो के। की कहूँ, कहलहुँ की बौआ, अहूँके भैया तऽ यऽ दिल्लीमे, तऽ केन हमर बेटाके लगन छथिन के हमरा 2 महीनासँ बात नहि भेलै हन। हँ, से छटपट छटपट हम करि रहल छी। कनियाके करैत हेतै तऽ नंबर लऽ लेब, बात ओहो कऽ लेब। कहै छै जे हमरा 2 महीनासँ बात नहि भेल हन आ तते हमर कनिया हाय अल्लाह हाय। हरदम औगताइत रहै छै, दिन राति झगड़ा करै छै, कहै छै कि हमरा दिल्ली जाय के छै, हमरा घरवला लगन जाय के छै। कनिया से छै। आ कहै छै नहि नहि। आब की भेलै नहि भेलै बौआ तखन यौ? अहाँ बता रहल छियै, पहिले बताबक चाही ने। की पता कहू? करै छियै तखन। आ 2 दिनसँ हम सपनामे देखै छियै, अकचका अकचका उठै छियै। हम की करियै? बता, रोज अहाँके घरमे जे छै झगड़ा होइत रहैया? किया झगड़ा होइत रहैया? झगड़ा होइ छै बौआ, हर समय कहै छै मौगी कि हम एतऽ नहि रहबै, हम दिल्ली जेबै, हम दिल्ली जेबै। सबके घरवाली छै कि नहि घरवला लगन, हम नहि रहबै, जेबै। आब पुछियौ, 10,000के कमाइए करै छै, रिक्शा चलबै छै, आ ई जे जैतै तऽ एकोटा रुपैआ बचतै? नहि, पैसा कहाँ से बचै छै काकी? 2000, 1000, 5000 रुपया बचै छै। तब लोक सबके लागै छै जे परदेशेमे सब किछु छै। परदेशमे किछो नहि छै। घरे पर रहिते, खेती पथारी करते, नौकरी धाती करते, अपने जे छै गुजारा होइ। उएह ने, देखियौ बौआ, कते नीक अहाँके सोच यऽ, लेकिन हमर पुतहु ओ धोछियाके बेटी बुझबे नहि करै छै। दिन राति ने खायल अन्न नहि पचऽ दै छै। हम की करियै? देखैत रहै छियै, फुचका छड़ाके बार बार अहाँके अंगना जाइत रहैया, से किया? यौ बौआ, पता नहि। ओ आबै छै, कहै छै कि नहि मोन लागै छै। कखनो मौगी की करै छै, लूडोए खेलऽ लगै छै साथ। आब कहै छै धिया पुता छै तऽ आब चलू अपन कमसँ कम अनमना लागल रहै छै। चाची, ओना तऽ नहि कहबाक चाही, समय सकाल बेकार चलि रहल छै, बुझलियै? कनि जे छै सतर्कमे रहू। नहि नहि नहि, ओहन नहि छै। धिया पुता छौड़ा छेबे करै। बुझै छियै, आइ काल्हि तऽ धिये पुता तऽ काण्ड करै छै। नहि नहि, ओहन नहि देखै छियै ठीक कतहु। छै चाची, जाउ। हमहूँ जाइ छी कनि खेत ठीक छै। पथार जाउ। देखै। ओहन नहि कोनो छै। हैया। फुचका। ए, कतऽ जाइ छै? कतऽ जाइ छी? खेत पर जाइ छी। एते कहलियौ। धूपमे? की करबै तऽ? अरे, बकरी वाली सब जे छै ने, बकरी के जे छै ने, की कहियै, पूरा जे छै खेत के सुड्डा कऽ देलक। अरे, बकरी वाली से तऽ तंग कऽ के राखि दै। अरे, आ तोहर ताल के लेल हम सुनै छियौ बार बार जे छै ललमुनिया काकी। तऽ काकी या भौजी है तऽ भौजी से मिले चलि जाइ छियै। समय एहिमे सकाल कोन खराब छै। अखने ललमुनिया काकी भेटल छलै हमरा। कहलक एना एना जे छै बेटा से 2 महीना से बात नहि भऽ रहल छै। बताउ तऽ। अरे, होतै फोन उन खराब, एहि लेल बात नहि होइत होतै। आ बौआ, तऽ कहि देलबा, समय सकाल बहुत खराब छै, फंसा देतौ, बुझलही? आ कुछ ऊँच नीच भेलौ तऽ फेर माय तोहर जे छै ने जहर मार खा कऽ मरि जेतौ। अरे, भौजी है, मिले ला चल जाइ छै, बतियाए ला चल जाइ छै, इसमें एहिमे कोन बात है? ए, तऽ ओकर चालि नहि देखै छिही? हैं, ओ छोरी मौगीके चालि नहि देखै छी, ललियाके? हैं, ललिया भौजीके जे केहन छै? काय तें जे छै कते घरवला से अच्छा तऽ है। घरवला से पटरी नहि खाइ छै, तें ने घरवला बात नहि करै छै। अरे, रोज बात ओकरा नहि घरमे करै जे छै, छै नहि कले रिचार्ज नहि होतै, एहि लेल फोन करैत होतै। 2 महीना से रिचार्ज नहि होइ छै रे, हैं? तू ओकरा पागल अंदर बना दे कि तू सब। बाहर में देखे जा छु। जो, तोरा सबके के बतेतौ? धिया पुती वाला बुद्धि छौ। काल्हि भने कोनो कांड भऽ जेतौ, फैसा देतौ। हाँ, तब तोरा लैत तऽ रहिहे। इहे होय कि जाइ छी तऽ तोरा जलन होय है ना। अरे, हम भौजी हमरा से केला काकी से जलन मिले हैत जाइ रे? छियै। हैं, तऽ ठीक छै बौआ। काल्हि भने फसेतौ तऽ वएह जे छै ने फाटल बाँस आ फाटल आम भेटतौ। हाँ। हमरा नहि कहिया किछु। तोरा बात पर हम ध्यान नहि दै छी। हमरा बात पर केला ध्यान देबा? काल्हि भने गर्दन करतौ ने, तकर बाद माने जे छै केकरो हमरे अंगना नाम जाइए देबा। तऽ तू खाली मना करैत रह। मना कहाँ करै छियौ? कनि कहै छियौ से कनि समझि कऽ जो, बुझले? पढ़ै लिखै केला छै आदमी, एहि दुआरे ने। अरे, अपन भौजी मानै छै तब तऽ जाइ छियै। ठीक छै, चल जो, कोनो बात नहि। गलती सलती माफ कर दिए, जो। हाँ, जा। दाय के दाय, सब जनेर खिया लेलकै रहे। अखन नहि जेतू रहे तऽ अखनी सबटा जे छै से चलि एलै खेती से? खेत से चलि एलियै। की करियै, सब जनेर खिया लेलकै हन। अखन गेलियै, दूटा बकरी छलै आ बकरी चरबैनी के पते नहि अरे, रहै, रोपि बकरी कऽ वाली दऽ सब तऽ एलियै। अहाँके तंग कऽ देतै। ई खेती में जाके चरा दै है। हँ, कहलहुँ की बौआ? हाँ, हमहूँ जाइ छी भौजी से तऽ अथी भौजीके समझेलियै? हाँ, समझा तऽ दै छियै, मानबे नहि करैत रहे। की कैसे कहै? अरे भाई, हम जैबे करब, घर वाला लग जैबे आब करब। कहू जे एते जे हठ भेल छै, एते जिद करतै तऽ केना दिन पता नहि गुजर केना नहि- जेतै? आँय? घर कहे कि हमरा कोन मोने नहि जनमलबा लागै। डाही से के सिखा पढ़ा देलकै कि छौड़ा मुनसा सिखा हे देलकै? काकी, हन केला दूसरा के आँय? गाड़ी दै छै, कोई सिखबे नहीं है। नहि, एते दिना हमर पुतहु रहै आ आइ 6 महीनासँ कखनो घरमे खायल नहि पचऽ दै छै। ओकरा खातिर जे छै, बुझियौ तऽ हमरा भतीजीके बियाह रहै अरे से नहि जानै। नैहरा नहि गेलहुँ एहि मौगीके कारण। आ से मौगी टंटा एते कयने छै। अकेले जे रहे रहे तऽ ओकर मन बोर होइत होतै, समझलियै? एहि लेल कहैत है, होतै हम साँझ अकेला रहै छै। हमे रहै छियै से कतऽ हम रहै छियै लंदनमे की? हमहूँ तऽ रहै छियै ओकरा संगे। ओकरा खातिर हम नैहरा ससुरा बहिन गाँव तऽ हम सब छोड़ि देलहुँ। हमहूँ जानै छियै कि अहाँ रहै छी साथमे, मगर ओ तऽ अपन घरवाला के साथ खोजे है साथमे। अहाँ बाते नहि बुझै छियै। कथी भऽ छै? अयबे करतै, आइ ने काल्हि तऽ अयबे करतै। केना लोक 3-3 साल, 4-4 साल घरवला बिना रहै छै? समझेबे केलियै, कहलियै कैसे भौजी आबै जाबै। आ गाँववालीके बेटाके 3 साल भऽ भऽ गेलै हन विदेशमे, आब अयतै ने फेर ओकर केना छै घरवाली? कहै छै कि बहुत दिक्कत होइत बाहर में, ना ठीक से पानी मिले, देखे छै दिल्ली में। बस बौआ एतबी ओकरा समझाइयो सब बात। वएह तऽ समझेलियै हम कि दिल्ली सबमे पानियो नहि ठीक से मिले है, पी लेल पिए लेल भी पानी ठीक से नहीं मिलैत रहे, आ तब ओहन अथी में जाए। आ तब एते मौगी एतेक टांडा एते कयने छै, हमरा भैया तऽ सब तऽ केना बुझाइ केना रहैत हेतै हमहूँ पता है केना केना तब रहै। अखन समझेलियै बौआ तऽ की समझेलियै तऽ माने तऽ है, कहै नहि जइबे करबै अहाँ काकी के मनैयौ। करबै? जाना गेलियै कोन कीड़ा माथामे टुकि गेलै। गे दाइ, गे दाइ, हमरा तऽ किछु नहि पुरैया। किछु नहि मार। कनिया, उल्टी किया अहाँके होइया? ये कनिया, बैठू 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 बैठू। की भेल? मन होलिया। मन होलिया? किया मन होलिया? खाना नहि खेलियै की? तऽ खेने छलियै तऽ कैला मोन होलिया? ओहि दुआरे तऽ तरुओ जे छै से परसू खिना बनेलियै, ओते तरुआ तरकारी तेल पक तऽ अहाँ कहलियै हम नहि खायब, तऽ लऽ कऽ दऽ देलियै गाँववाली काकी अङ्गनाके दऽ देलियै, ओकर पुतहु आर सब मिल कऽ खेलकै, लेकिन अहाँ नहि खेलियै। तऽ एते साधारण खाना होइ छै तऽ गैस केना बनि गेल अहाँके? पेटमे दर्द होइए केना। पेटमे दर्द होइया? आओर केना होइया ई? किछो नहि, मन पड़ले रहिते। मार, जेबै डॉक्टर लगन? आँय, तब की होइया आओर? गे दाइ दाइ, ई तऽ घुर घुर कऽ जी हुलियाइ छै। आओर केना मन होइया ये? किछो नहि, मन बौआइए। मन बौआइया? किछु खायके मन होइया? हँ। कथी की खैबै तऽ कहू, हम आनि दै छियै तुरते दोकानसँ। कहिना चार घर में से देत ने। अचार? गे दाइ, गे दाइ, ई मौगी ई की बाजलै गे मैया? अचार तऽ खाइ छै तऽ जकरा धिया पुता रहै छै, जकरा जी हुलियाइ छै, पेटमे दर्द होइ छै, मन घूमै छै, आ तकरा जे छै से खट्टा मीठा खायके मोन होइ छै, जकरा बच्चा रहै छै पेटमे तकरा। लेकिन ई की बाजि रहल छै? हमर बेटाके तऽ एक साल भऽ गेलै गेला, ई केना अहाँ बढ़ि रहल छै? ई केना भऽ गेलै? अच्छा, ई पहिले कहू गे माय, गे माय, ई की भऽ रहल छै? ये केकरा संग ई की चलि रहल छै चक्कर? ये हमर बेटा एक साल से नहि छै तऽ ई की भऽ रहल छै? घोघ तर से कतऽ जे छै से लोल बजलै? हमरा धिया पुता हुआ वाला छै। धिया पुता? मैया के मैया गे, मैया के मैया गे, मैया के मैया गे, जिते जी कपार फोड़ि लेम गे मैया गे। मौगी कुल हसनिया गे, केहन नीच खानदान के तू हमरा घर में आबि गेले गे। गे केहन छै गे? ई की बाजि रहल छै गे? आँय, केकर वाला छियौ गे? कतऽ से जे छै तोरा धिया पुता होय वाला? तू हमर बेटा जे छै से एक साल भेलै, ई तो जे छै से अपने मने पेट में फड़ि गेलौ। केकर वाला छियै? कतऽ तू जाइ छी? तोरा अङ्गनामे सब चीज हम व्यवस्था कऽ देने छियौ। एतऽ तक आइ तक बाड़ियो नहि जाय देलियौ, आइ तक जे गेट पर मुँहो नहि देखऽ देलियौ। हम नहि जाइ छी, वएह आबै छै। ओ आबै छै? पर हमरा अङ्गना के आबै छै गे? की आबै छै तकर नाम कह हमरा के। अङ्गना आबै छै कोन कोन आबै छै? टठीबा मुड़ी मचरा, तकरा हम मुड़ी मचोड़ि कऽ पीरी बना दिए। के आबै छै? कोन कुत्ता आबै छै बता तऽ, जे ओकरा कुत्ता रहै जे से बढ़िआँ से कुत्ती बना दिए। के आबै छै बोल? माय, हल्ला किया करै छथि? केना नहि हल्ला करबै? हौ दैब, हौ दैब, ई हल्ला नहि करे वाला छै तऽ कथी छै? बोले, बता के छियै? तकरा एखन हम जिंदा जे छै से नर्सिंग नाहित पूरा चीर कऽ ओकरा फक्का बना देबै। बता, बता। ई फुचका बौआ के छी। फुचका? उ छौरा फुचका? हाँ। मैया गे मैया गे, मैया गे मैया, एतने तिलका जे छै से तिलका एक रत्ती गो तिलका एते गो आगि लगा देलकै गे। आँय रे टटीबा, रे टटीबा, मैया गे मैया गे, मैं हम जिंदगी में ने सोचने रहियै एतनी गो जे छै से पोरगा पोरगी जे छै से। काकी, हाय, किया? हाय रे। हल्ला करा कर। कने आँय? अरे हमरा मारै छै केना? कैला ने मारबो रे? रे हम तऽ सोचे ने छलियै तू जे छै से एतनी गो तिल्ली जे छै से पूरा संसार घर के आगि लगा देबी रे। आँय, तू हमरा पुतोह साथे की होइ छलै रे? हम कुछो ना, हम तऽ हम की जाना बतियाबे गेलियै करै तू छलियै। आबै छली तऽ लीडो खेलै छली। तऽ खेलबे तऽ करै छलियै। ई कोन लीडो खेलली? तू पगला गेलै काकी की? भौजी दुआरे हम ई गलत काम करबै? ई पहिले कह, हमर बेटा के एक साल गेला भेलै आ केना के जे छै से बच्चा भऽ गेलै पेटमे, तब की कहै छै जे फुचकल हे भगवान हम हे नहि भगवान। जानै छियै खाली अथी हमरा फसबै छै हम मिले ला ना आबै हम मिले ला ना आबै छलियै की कहि रहल छौ सामने जल्दी बता ई डरे नहि बचै छै हिनके वाला धिया पुता छै झूठ किया बजै छी कहियौ ने हमरा किया फसबै छियै अहाँ फसबै नहि छै फसबै नहि छै फसबै नहि छै आँय हम नहि कहै छलियै जे तू एहन छै अहाँ अबै तोहर छलियै, माय कहै छलै धोछिया कहै छलै निराशी कहै छलै मांगजरोनी कहै छलै सैडाही बेटखौकी की कहै छलै जे हमर बेटा एतबी गइया आ तब हमरा घर में आबि कऽ डकैत कऽ देलक डाका डालि हमरा मम्मी देलक के रे गाली किया बाप दै रे छी? बाप हम केना ने ओ सैडाही के गारि देबै केना ने जलमनवा डाही के गारि देबै गाली नहि दे सकै आँय? छियै गाड़ी नहि दऽ सकै छियै तऽ तू हमरा जे छै से बर्बाद करिहऽ जोगी मौगी भौजी से मिले ला ना आबै छलियै मिलै ले नहि आब ले सब दिना आ सीधा लऽ कऽ चलिते रह चलिते रह इहो मौगी जे छै से उदनायल रहै जे हम नहि, सएह हमरा लगन जायब सएह लगन जायब तें तू कहने छियै हमरा तऽ कहियौ ने सकारी किया नहि छी हँ? तें तू हमरा लपक टपक कहि कि हँ कल जे छै से ठीक छै जाय दियौ ने आइ भैया लगन जैते तऽ की हेतै रे हम भैया की तऽ जाने बोलै छलै गेलियै कि भैया लग जे जाय। सुइया में डोरा जे छै से पेन्हाइ होइ छै हमरा की पता मैया गे मैया टटीबा मुनी बचरा रे हम नहि जानै छलियौ तोरा रे जो गे मौगी जो जो मौगी जल्दी कतऽ जाउ? हमरा ठीके ओहि दिना जे छै से हमरा कहै छल ठीक है काकी एना हल्ला करैत रहै छी यौ बौआ कहने छलहुँ कनि जोरन दियौ माँ कहने छलै जोरन देबऽ लेल यौ हम की जोरन देम अहाँके की जोरन देम हमरा घरमे अपने जोरन जे छै से पड़ि गेलै कथी बाजै छी काकी घुमा फिरा के हम बात सहिए बाजै छी ई धछिया मौगी हमर पुतहु नहि छी कोन कुल खानदान के हमरा बेटा के कपार में सटि गेलै यौ बौआ केना बाजै छी ई टटीबा मुड़ी मछरा जे छै से आबि कऽ देखियौ जे की केलकै कोन दही जन्मा देलकै घर में कथी केलियै रे आँय? ए भौजी से तऽ हम मिलिए ला आबै छलियै खेलिए ला आबै छलियै आ खेलते खेलते जे छै से ई टटीबा जे छै से हमरा पुतहु के पेट में बच्चा भऽ गेलै आब हमे की करियै देखियौ अरे की कहै छथिन काकी रे रे छौड़ा रे की कहै छथिन काकी अहाँ समाज के छी सहिए बौआ। बोले हैं। अहाँ समाज के छी सहिए देखियौ हमर गलती एहिमे नहि भौजी हमरो से प्यार करै छलै अब देखियौ। ज्यादा उसकाबै छलै तब जहन हम कहने रही अरे छौड़ा तोरा जखन कहलियौ तऽ तू तऽ हमरा की की नहि कहले रे हैं तऽ ओहि टाइममे हम नहि करै छलियै प्यार ओ एहि टाइममे नहि करै छलै तऽ पेटा बच्चा जे छै ओनाहिते जनमि गेलै हैं हम नहि जब भौजियो हमरा कहै छलै कि हम बौआ हमरा कहै के मतलब ई मौगी के कहियो छोड़ा के लऽ जेतै लऽ जेतै हम ने अपना बेटा के हम रहब कतऽ ले जेबै लऽ जो जतऽ ई छौड़ा सब गाँव गाँव मन तऽ करैया जे छै फसरी लगा कऽ मारि दिए सब गोटा अरे की भऽ गेलौ तोरा सबके रे हैं कुकर्मी वाला काज करै छी आर अहाँ भौजी हैं केहन सुन्दर जे छै घरवला जे छै परदेशमे काम करैया एहि दुआरे कहै छी जे छै आब चाय एना अहाँके हेतै तेहन ये हले ले आब कथी आब जो आराम से जिंदगी भर ऐश मौज करिए अपना बेटा के जिंदगी से कम से कम तऽ ई तऽ गंदगी जे छै से हटि गेल जो जो हमरा घर से लिअ ने की कहबै कहबै जे छै बेटे वाला छै की कहबै ए यौ गे मिया गे मिया गे हमर बेटा तेहन छै जे सुनते एक साल भऽ गेलै एक साल पर कोनो हाथी घोड़ा छै जे हाथी घोड़ा के बच्चा होइ छै आ एक साल से ऊपर होय ला एलै हमरा बेटा के कुकर्मी वाला काज करे है भौजी अहाँके नीक लागि रहल यऽ एखन आब की हैं? जाने हंसी मजाक करते करते हंसी मजाक केना करते भऽ करते गेलै पता हंसी नहि। मजाक करते करते होइ छै हैं? दुनू गोटा के राजी हेबै तखने ने काज निकलल बाप रे बाप हम नहि जे छै से जानलियै जोड़े ने चकठवा ठीक चल है, जो हल्ला नहि करू ना कथी जोड़न ली बौआ की हम जोने के जोने के धोछा जोने के घिनौनिया भाग हमरा लग, भाग बाप रे बाप एहने एहने जे छै से धियापुता ककरो अङ्गना घर जाइ छै बेटी पुतोह केना जे छै एनामे नीको जे छै से देवर भाभीके रिश्ता जे छै से एकदम अथी भऽ जाइ छै लोक मानतै आ एहने एहने आदमी कुलक्षणा ई सब जे छै पाप सब जे छै से सबटा गन्दगी फैला दै छै आ नीको जे छै से बदनाम भऽ जाइ छै देवर भौजाइके तऽ पवित्र रिश्ता होइ छै आ से जाके जे छै से देखो कते बड़ा घटना कऽ देलकै जोने के जोने घर गे आ लऽ जाइ छौ तोरा डाकदर लग ना कतौ जे छै से हटा देबनि तऽ हमरा बेटा जानतै तऽ बाप रे बाप जीते जी मरि जेतै हे भगवान।